प्रणाम करै छी सब गोटेके। मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम मधुश्रावणी पंचमी पूजाके 27म दिनके कथा लऽ कऽ हाजिर छी। आइ हम अहाँ सबके 27म दिनके कथा सुनाबऽ जा रहल छी। आइ जे कथा सुनायब हम अहाँ सबके से गौरी छिनारि बला कथा सुनायब। गौरी जे छिनारि बनै छथिन से कथा सुनायब। गौरी महादेव बहुत सारा लीला केने छथिन, से सब लीलाके वर्णन करब। एक एक दिन हम एक एकटा कथा सुनायब। आइ गौरी छिनारि बनथिन से कथा सुनायब। ई कथा सबके गौरी लटार सेहो कहल जाइ छै। तऽ चलू आब कथा सुनल जाउ, कथा शुरू करै छी। एक दिन गौरी महादेवके कहलखिन से महादेव, लोक छिनारि केना बनै छै, से छिनारि केहन होइ छै? तऽ महादेव कहलखिन, अहाँके तऽ सभ चीजके शौख भऽ जाइए, जे अहाँ छोड़ू ने, जाए दियौ ने, अहाँके की करऽके अइ? तऽ ओ कहलखिन, नहि, से हमरा उएह देखऽके अइ से लोक छिनारि केहन होइ छै, छिनारि केना बनै छै लोक? तऽ कहलखिन महादेव, केना बनै छै? जे छिनारि रहै छै तऽ तकरा चिन्ह भऽ जाइ छै, ओकरा नाङरि भऽ जाइ छै। आ गौरीके आब जखन छिनारिके सेहन्ता भऽ गेलनि तहन फेर महादेव अपन अपन सोचलथि जे आब गौरीके देखाए दै छियनि जे छिनारि केहन होइ छै। कनिक काल बाद कार्तिक आ गणेश ताबतमे खूब माछ लेल कानऽ लगलखिन। हुनका सबके माछ खायके मोन भऽ गेलनि। तहन महादेव कहलखिन जे जाउ, हिनका सब लेल माछ आनि दियौ। ओ गेली मलाह टोलीमे, हुनका माछ कतहु नहि भेटलनि। जखन अबैत रहती अबैत रहथिन रस्तामे तऽ ओ पोखरिमे ताबतमे महादेव मलाह बनि कऽ माछ मारऽ लगलखिन। महादेव मलाहके रूप लऽ कऽ अपने माछ मारऽ लगलखिन। गौरी जा कऽ ओतऽ कहलखिन जे मलाहके जे हमरा कनि माछ दऽ दिअ, से हमर बच्चा सब माछ लेल कनैए। तऽ मलाह ताहिपर कहलखिन जे हम अहाँके माछ तऽ दऽ देब, माछ तऽ हम अहाँके मङ्गनिएमे दऽ देब, मुदा अहाँके हमरा सङ्गे झिझेर खेलऽ पड़त। ताहिपर गौरी असमंजसमे पड़ि गेली। ओ कहलखिन जे आब हम ई केना करब, से हम एतऽ हम अहाँ सङ्गे झिझेर कोना खेलब? से हमर महादेव जे देख लेता, महादेव जे बुझि जेता तऽ ओ की सोचता हमरा बारेमे, जे गौरी मलाह सङ्गे झिझेर खेलऽ लगली? ताहिपर ओ मलाह कहलखिन जे नहि नहि, एतऽ केओ नहि छै, अहाँ चारू तरफ चारू दिस तऽ केओ नहि, एतऽ केओ नहि छै, से अहाँ हमरा सङ्गे झिझेर खेल लिअ, तहन हम अहाँके माछ दऽ देब, अहाँ लऽ कऽ चलि जायब। आब गौरी सोचली, तऽ माछ तऽ हमरा लऽ कऽ जायके अइ, कार्तिक गणेश कनै छथि तऽ माछ तऽ हम लऽ कऽ जायब। तऽ ओ सोचली जे ठीक छै, हम एतऽ तऽ नहिए केओ अइ, से हमरा के देखत? ओ अपन सोचलथि जे हम एतऽ मलाह सङ्गे झिझेर खेल लै छी। ओ मलाह सङ्गे झिझेर खेल लेलखिन आ ओतऽसँ अपन ओ माछ लऽ कऽ आ ओतऽसँ गेली घर। ओ जे घर जाय लगली तऽ हुनका नाङरि भऽ गेलनि। आब ओ नाङरिके जते दबबैत रहथिन, जते झँपैत रहथिन, ओ ओते नाङरि बढ़ले जाय, बढ़ले जाय। ओ लत्ते पत्ते ओतऽसँ भागि कऽ अयलथि। ओ आबि कऽ माछके पटकि कऽ धऽ देलखिन आ नुका रहलखिन आ नाङरिके अपन झँपैत रहथिन। ताबतमे महादेव कहलखिन जे की भेल गौरी, की भेल अहाँके, की भेल? ओ अपन लाजे किछु बजिते नहि रहथिन। कहलखिन, की भेल? आउ सामने, आउ ने, की भेल? तहन फेर आब हारि कऽ की करती गौरी? फेर लजा कऽ सामने एली आ कहलखिन से एना एना देखू ने, से हम गेल छलहुँ हेँ माछ लेबऽ लेल, हमरा मलाह टोलमे कतहु माछ नहि भेटल। ओ मलाह भेटल छलए हमरा एकटा, ओ हमरा एना एना कहलक झिझेर खेलऽ ला, हम ओकरा साथे एना एना झिझेर खेललहुँ, से हमरा तऽ ई नाङरि भऽ गेलए आ ई बढ़ले जाइए। तऽ ताहिपर महादेव कहलखिन से आब बुझलियै से छिनारि केहन होइ छै? जे सब छिनारि रहत तकरा सबके अहिना नाङरि भऽ जायत, से ई छिनारिके चिन्ह छै। ताहिपर फेर गौरी कहलखिन से नहि महादेव, नहि, एहन नहि करियौ। ई जे नाङरि भऽ जेतै छिनारिके तऽ ई तऽ बड़ जुलुम भऽ जेतै। कलयुगमे जे लोकके एना नाङरि भऽ जेतै छिनारि सबके तऽ ओ तऽ पकड़ा जेतै, लोक बुझि जेतै जे ई छिनारि छै, ओकरा तऽ लोक मारिए देतै, से जीबऽ नहि देतै। से कलयुगमे सब रङ्गके लोक रहतै तहने ने कलयुग चलतै। से ई ई नहि करियौ, ई चिन्ह नहि दियौ, छिनारिके कोनो चिन्ह नहि होबक चाही। तहन फेर महादेव कहलखिन, ठीक छै। फेर अपन महादेव अपन हुनकर नाङरि अपन निकालि कऽ जानवर सबके दऽ देलखिन। सभसँ पहिले हिरण गेलनि। हिरण हिरण हिरणके ताहि लेल सभसँ बड़का आ सभसँ लम्बा नाङ्गरि रहैए। अहिना होइत होइत औरो जानवर सब गेल, सबके नाङ्गर लगा देलखिन आ सबसँ अन्तमे बकरी गेल, ताहि लेल बकरीके सबसँ छोट नाङ्गर भेटल। तऽ ई छल गौरीके छिनारिके कथा। एहिके साथ-साथ आइ सताइसम दिनके कथा सेहो समाप्त भेल। काल्हि हम पुनः अठाइसम दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब। कथा डेढ़ मासके अइ, पूजा डेढ़ मासके अइ एहिबेर, तैँ लऽ कऽ हम अहाँ सबके कनि-कनि छोट-छोट कथा दऽ रहल छी, पूरा-पूरा नहि दऽ रहल छी, एहि लऽ कऽ हम माफी चाहै छी। आब आगूके कथा काल्हि हम पुनः अहाँ सबके सुनायब। आशा करै छी अहाँ सबके हमर कथा नीक लागल हैत। अहाँ सब लाइक, शेयर, सब्सक्राइब करनाइ नहि बिसरब। आब आइ हम विदा लऽ रहल छी। धन्यवाद।